जय जनक नन्दिनी मैथिली अलङ्कारक यूट्यूब चैनल पर अपने लोकनिके हार्दिक हार्दिक स्वागत अछि। हमरा लोकनि कारक तक देख लेने छलहुँ। आजुक एहि क्लासमे हमसभ सर्वनाम पढ़ब, ठीक छै? तऽ आउ देखै छी सर्वनामके सम्बन्धमे। ई जे वर्ग अछि से सभके लेल जरूरी अछि, जे केओ प्रतियोगी परीक्षाके तैयारी कऽ रहल छी ओहि सभ गोटाके लेल जे छै से ई जरूरी अछि, ठीक छै? किएकि बेसिक इएह होइ छै मैथिली भाषा सिखबाके लेल, चाहे कोनो भाषा सिखबाके लेल ओकर व्याकरणके पढ़नाइ बहुत जरूरी होइ छै। तऽ व्याकरणके क्रममे हमसभ मैथिली व्याकरण पढ़ि रहल छी आओर ओहिमे जे छै से कारक तक पढ़ि लेने छलहुँ। आइ हमरा लोकनिके सर्वनाम पढ़बाक अछि। आउ देखल जाय की होइ छै सर्वनाम। संज्ञाके बदला आयल शब्दके सर्वनाम कहल जाइत अछि। एतेक सभ गोटाके बुझल हैत जे संज्ञाके बदलामे जे होइ छै ओकरा की कहल जाइ छै? सर्वनाम। संज्ञा हमसभ पढ़ि लेने छलहुँ, आइ सर्वनाम पढ़ि रहल छियै। अर्थात संज्ञाके प्रतिनिधि सर्वनाम कहबैत अछि। जेना राम एक छात्र छथि। आब हम बेर बेर कहबै कि राम एक छात्र छथि, राम बहुत सुन्दर छथि, राम बहुत तेज छथि, राम बहुत एना छथि, राम बहुत ओना छथि। एतेक जे बेर बेर हम राम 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 प्रयोग करबै तऽ ओ जे छै से अगर कोनो चीज हम लेख वगैरह लिख रहल छियै, कोनो चीज लिख रहल छियै, एकेटा शब्दके बेर बेर दोहरा रहल छी, तऽ ओ नीक नहि लगै छै सुनैमे, ठीक छै? तऽ ताहि दुआरे की करबै, ओकरा जगहपर जे शब्दके प्रयोग होतै तकरे हमसभ सर्वनाम कहल जाइ छै, ठीक छै? जेना अहाँके एतऽ देखलियै जे राम एक छात्र छथि। आब बेर बेर कहबै कि राम परिश्रमी छथि, राम मेहनती छथि, राम तेज छथि, राम जे छै सुन्दर छथि, राम पढ़ै लिखैमे ठीक छथि, राम पढ़ि रहल छथि, राम खा रहल छथि। आब एतेक जे हम राम राम प्रयोग करबै तकरा लेल हम की कहबै? आब नहि प्रयोग कऽ कऽ सीधे कहबै जे ओ परिश्रमी छथि। आओर ओके मने की भेलै कि ककरा बारेमे बात चलि रहल छै? रामके विषयमे चलि रहल छै। तऽ ई जे एतऽ भऽ जेतै अहाँके जे चीज ई प्रयोग भेलै, जेनाकि ओ भऽ गेलै प्रयोग, ओ परिश्रमी छथि, ओ जे छथि से देखैमे सुन्दर छथि आओर पढ़ैमे सेहो ठीक छथि। तऽ एना जे हम प्रयोग केलियै ओ एकरा बारे बगल एकरा बदलामे, रामके बदलामे अगर हम ओ प्रयोग केलियै तऽ ई जे ओ भऽ गेलै से अहाँके सर्वनाम भऽ गेलै, ठीक छै? बात बुझि गेलियै? राम एक छात्र छथि, ओ परिश्रमी छै। एतऽ ओ शब्द जे छै से सर्वनाम थिक, किएक तऽ ओ रामके बदलामे दोसर वाक्यमे आयल अछि, ठीक छै? चलू आगू बढ़ै छी। सर्वनामक प्रयोग वाक्यमे रोचकताके लेल होइ छै, ठीक छै? रोचकता बढ़िआँ लागै छै, किएकि एकटा वर्ड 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 जे छै शब्द बेर बेर दोहरेतै तऽ ठीक नहि लागै छै। ताहि दुआरे ई ओकर रोचकता, सुन्दरता, बढ़िआँ सौन्दर्य बढ़ाबैके लेल जे छै से एहि शब्द सबके प्रयोग होइ छै। बेर बेर रामक प्रयोग भेलासँ वाक्यके सौन्दर्य नष्ट भऽ जाइ छै, तैँ भाषाके सौन्दर्यके रक्षाके लेल सर्वनामके प्रयोग कयल जाइ छै। भाषामे सौन्दर्य बनल रहै, भाषा खूबसूरत बनै, ठीक छै? सबके इच्छा होइ छै जे खूबसूरत बनै, तऽ भाषाके सन्दर्भ भाषो खूबसूरत बनै, ताहि दुआरे जे छै से एहन शब्द सबके प्रयोग कयल जाइ छै। आब आगू जखन हमसब बढ़ै छी तऽ देखै छी जे सर्वनामके 6टा भेद छै। कतेक भेद छै? 6टा भेद छै। देखल जाय, पूछल जाइ छै बेर बेर प्रश्न सब जे सर्वनामके कतेक भेद अछि, ठीक छै? तऽ ध्यान राखब, सर्वनामके जे छै से 6टा भेद छै। संज्ञाके कतेक रहै? मोन पारियौ जे संज्ञाके कतेक भेद छलै? 5, ठीक छै? आओर सर्वनामके कतेक छै? 6, ठीक छै? तऽ देखियौ कोन कोन छै सर्वनामके भेद। सर्वनामके जे पहिल भेद छै ओ छै पुरुषवाचक सर्वनाम। की छै? पुरुषवाचक सर्वनाम। दोसर छै निजवाचक सर्वनाम। तेसर छै निश्चयवाचक सर्वनाम। चारिम अछि अनिश्चयवाचक सर्वनाम। पाँचम छै प्रश्नवाचक सर्वनाम। आओर छठम अछि सम्बन्धवाचक सर्वनाम। एक एक कऽ कऽ देखल जाय। सबसँ पहिने छल अहाँके पुरुषवाचक सर्वनाम। की होइ छै पुरुषवाचक सर्वनाम? आउ हमसब देखै छी पहिल पुरुषवाचक सर्वनामके विषयमे। तऽ जाहि सर्वनामसँ पुरुष अर्थात सम्भाषणक क्रममे, माने बाजै उजैके क्रममे, वाचक श्रोता, वाचक श्रोता किंवा जकरा विषयमे कहल जाय, माने जे बोले चाहे जे सुने अथवा जकरा विषयमे कहल जाय, जकरा विषयमे कहल जाय ओकर बोध होय, तऽ से भेल अहाँके पुरुषवाचक सर्वनाम। जँ अहाँके ई बुझाय जे ई कोइ बाजि रहल छै अथवा सुनि रहल छै चाहे ककरो बारेमे बात भऽ रहल छै, तऽ एहन जे सर्वनाम हेतै तकरा हमसभ कहबै पुरुषवाचक सर्वनाम, ठीक छै? एहिसँ जे जाहि चीजके बोध होइ जे कि कतहु बात भऽ रहल छै, कोइ बाजि रहल छै चाहे सुनि रहल छै चाहे ककरो बारेमे बात भऽ रहल छै, अगर एहन चीजके बोध होइ तऽ से की भऽ जेतै? पुरुषवाचक सर्वनाम। जेनाकि हम, तो, ओ भेलै ने। हम हम जेना हम एना, हम ओना बाजि रहल छियै, ई भऽ गेलै हम पुरुषवाचक सर्वनाम। तो एना, तो ओना, तऽ कोइ सुनि रहल हेतै, तऽ ई भऽ गेल अहाँके पुरुषवाचक सर्वनाम। ई सब भऽ जेतै पुरुषवाचक सर्वनाम। फेर की होइ छै कि एकर 3टा भेद होइ छै। जेनाकि पहिल छै पुरुषवाचक सर्वनामके सेहो 3टा भेद छै। की की? पुरुषवाचकके जे सर्वनाम छै ओकर 3टा भेद छै, उत्तम पुरुष, मध्यम पुरुष आओर अन्य पुरुष। एकरा तीनूके समझि जेबै तऽ पुरुषवाचक सर्वनाम बुझि गेलियै। उत्तम पुरुषके भेलै जे वक्ता होइ छै, जे बाजै छै। जेना हम बाजि रहल छी तऽ हम कथी भेलहुँ? हम भेलहुँ अहाँके उत्तम पुरुष, ठीक छै? जे वक्ता हेतै से की हेतै? जे वक्ता हेतै बाजैवलाके की कहबै? उत्तम पुरुष। जेनाकि हम पत्र लिख रहल छी, हम पढ़ि रहल छी, अथवा हम पढ़ा रहल छी, अथवा हम किछु बात कहि रहल छी, ठीक छै? तऽ एतऽ हम जे भेलियै से भेलियै की? उत्तम पुरुष। क्लियर? बात समझमे आयल? बुझैमे आयल? उत्तम पुरुष की भेलै? जे बाजै से उत्तम पुरुष, आओर जे सुनै से मध्यम पुरुष। बहुत आसान छै। अब एहिसँ आसान की भऽ सकै छै? जे श्रोता हेतै, जे सुनतै, से की हेतै? मध्यम पुरुष। बहुत आसान छै, बुझि गेलियै? जेनाकि अपने कतऽ जाइ छी, तऽ आब ई जे हम बात पूछि रहल छियै, तऽ किनकोसँ पूछि रहल छियै, तऽ सुनैत हेतै तहने ने ओकरा हम गप पूछि रहल छियै कि अपने मने पूछि रहल छियै। तऽ हम जेना पूछि रहल छी कि अपने कतऽ जाइ छी, एतऽ अपने जे भेलै से मध्यम पुरुष भेलै, माने कोनो कोइ सुनैवला छै, ठीक छै? तऽ एतऽ अपने की भऽ गेलै? कोनो ककरो बात ककरो कहि रहल छियै, तऽ ई भऽ गेल अहाँके मध्यम पुरुष। आब आउ अन्य पुरुष देखै छियै। अन्य पुरुष की होइ छै? जकरा विषयमे कहल जाय, मतलब ओ ओतऽ मौजूदो नहि छै, ओकरा विषयमे हम बात कऽ रहल छियै, ठीक छै? तऽ ओ कथी भऽ जेतै? अन्य पुरुष। जेना हम तोरा लोकनिसँ रामक विषयमे कहै छी, एतऽ राम अन्य पुरुष सर्वनाम थिक, ठीक छै? जेना हम अहाँके रामके विषयमे आइ बता रहल छी जे राम एहन छलाह, राम मर्यादा पुरुषोत्तम भेलाह, माने भगवानेके बारेमे अगर किनको बारेमे हम चलि जाइ छियै तऽ एहिठाम नहि छथिन, ओ तऽ सही सदैव तऽ ठीके, चाहे जे केओ एखन अहाँके सोझामे सदेह नहि छथि, ठीक छै, हुनका हम बात कऽ रहल छी, ठीक छै? जेना आइ सोहन वर्ग नहि अयलाह, ठीक छै, सीता आइ इसकुल नहि अयली, तऽ ई एना हम आइ बात कऽ रहल छियै, तऽ चूँकि जे उपस्थित नहि छै तऽ हुनका विषयमे हम बात कऽ रहल छियै, तऽ ओ अन्य पुरुष भऽ गेलखिन, ठीक छै ने? जेना एतय छै उदाहरणके रूपमे, एतय देखियौ जे हम तोरा लोकनिसँ रामक विषयमे कहै छी, एतय राम अन्य पुरुष सर्वनाम भेलै। सब संज्ञा अन्य पुरुष होइ छै, जते भी संज्ञा छै तऽ नाम छै ने, तऽ ओ अन्य पुरुष भेलै, ठीक छै? ज्यादातर सब संज्ञा की होइ छै? अन्य पुरुष होइ छै। तऽ ई भऽ गेल अहाँके पुरुषवाचक सर्वनाम। पुरुषवाचकमे तीन टा बात होइ छै, उत्तम पुरुष, मध्यम पुरुष आओर अन्य पुरुष। उत्तम पुरुष जे बाजै, मध्यम पुरुष जे सुने, आओर अन्य पुरुष जकरा बारेमे बात कयल जाय। बहुत आसान छै, एहिसँ बेसी की हेतै आसान? देख लिअ एक बेर फेरसँ, पुरुषवाचक सर्वनाम के तीन टा जे भेद छै, कोन कोन छै? उत्तम पुरुष, मध्यम पुरुष आओर अन्य पुरुष। तऽ वक्ता भऽ जेतै उत्तम पुरुष, श्रोता भऽ जेतै मध्यम पुरुष, आओर जकरा विषयमे बात कयल जेतै से हेतै अन्य पुरुष। चलू, ई बुझि गेलियै। आब आगू हमसभ देखै छियै निजवाचक सर्वनाम। दोसर की छै? निजवाचक सर्वनाम। निज माने की होइ छै? अपन, स्वयं। नहि तऽ ई वर्डेसँ क्लियर भऽ रहल छै, बहुत आसान छै। जाहि सर्वनामसँ निज माने अपनके बोध होइ है ने, ओ निजवाचक सर्वनाम कहबै छै। निज माने की होइ छै? अपन, स्वयं, खुद। नहि तऽ जे एहिसँ की बोध हेतै? जे निजवाचक सर्वनाम ओ होइ छै जाहिसँ निजताके बोध होइ, माने हमर छै, ठीक छै? निज माने अपनके बोध होइ। ओ अपन कार्य अपने कयलनि, ओ अपने एतऽ कयलनि, ओ अपने एना कऽ लेलनि, ओ अपने, जतऽ अपनेसँ बोध होइ ओ कथी भऽ जेतै? निजवाचक सर्वनाम, ठीक छै ने? ओ अपने पढ़ि लेला, ओ अपने खाना बना लेला। एतऽ एहि तरहसँ जे हम अगर बात करबै तऽ कथी भऽ जेतै? कोन सर्वनाम? निजवाचक सर्वनाम। अगिला देखियौ, निश्चयवाचक सर्वनाम। एहि की छै? निश्चयवाचक की होइ छै? जाहिसँ निश्चितताके बोध होइ छै, ठीक छै? जाहि वाक्यसँ अहाँके बुझाइ पड़ै जे नहि, ई निश्चित छै, सत्य बात छै, ठीक छै, निश्चय छै, तऽ ओ कथी भऽ जेतै? निश्चयवाचक। जेना ई पोथ ई हमर पोथी अछि, ठीक छै? एहिठाम की कहि देलियै? ई हमर पोथी अछि, ठीक छै ने? एतऽ ई जे भेलै से निश्चयवाचक सर्वनाम एहि दुआरे भेलै कि एहिसँ ई निश्चित भऽ रहल छै जे पोथी हमरे छै। निश्चितता के ज्ञान भऽ रहल छै, बुझा रहल छै, हँ, ई सत्य बात छै, निश्चय कहि रहल छै, निश्चित ई हिनके पोथी हेतै, ठीक छै ने? ई जे छै से ई हमर बैग अछि, चाहे किछो, माने कोनो चीज अहाँ लऽ लिअ, ई हमर जे छै से घर अछि। एहिसँ की भऽ रहल छै? निश्चितता बोध भऽ रहल छै एहि वाक्यसँ, बुझा रहल छै ने? ई हमर आमक गाछी अछि, ठीक छै? तऽ बुझा रहल छै कि नहि? ई एहिसँ बोध भऽ रहल छै जे ई निश्चयवला बात कहि रहल छै। ई हमर मोटरसाइकिल अछि कहलियै, ओना फटफटिया होइ छै, जे कहियौ तऽ से कहबै। तऽ निश्चितताके जखन बोध हेतै तऽ निश्चयवाचक सर्वनाम। तहिना एकर जस्ट अपोजिट कऽ दियौ कि अनिश्चयवाचक सर्वनाम की हेतै? अनिश्चयवाचक जाहिसँ अनिश्चितताके बोध हेतै, पते नहि चलतै भाइ केकर छै। जेना केओ एम्हरे आबि रहल अछि है ने, जाइत काल किछु खा लेब। आब की खा लेब, कथी, किछु क्लियर नहि कऽ रहल छै बात, ठीक छै? तऽ एहन जे बात हेतै से हेतै अनिश्चयवाचक सर्वनाम। कतेक आसान छै। केओ एम्हरे आबि रहल, आब के छै पहचानि नहि रहल छियै, निश्चय भइए नहि रहल छै कि के छै, तऽ ई अनिश्चयवाचक सर्वनाम भऽ गेलै। जाइत काल किछु खा लेब, एतऽ केओ आ किछु कथी भऽ गेलै? अनिश्चयवाचक सर्वनाम। क्लियरे नहि भऽ रहल छै जे भाइ के छै, नहि छै, की बात कहि रहल छै, नहि चलि रहल छै। आ कथी कहै छै कि जाइत काल, जाइत काल किछु खा लेब। आब कथी खा लेब, क्लियर नहि भऽ रहल छै। ई ई भऽ गेल अहाँके अनिश्चयवाचक सर्वनाम। अगिला छै तकर बाद प्रश्नवाचक सर्वनाम। प्रश्नवाचक सर्वनाम की होइ छै? जाहि सर्वनामसँ प्रश्नक बोध हो, ठीक छै, ओ अहाँके बुझा जायत जे ई प्रश्न पूछि रहल छै, ठीक छै ने। जखने ई बुझा जाय वाक्यमे कि ई प्रश्न पूछि रहल छै, भऽ गेलै प्रश्नवाचक सर्वनाम। जेना के अबैत अछि, पुछलियै ने के अबै छै, आ चाहे पुछबै कोम्हर जाइ छी, भेलै ने क्वेश्चन मार्क, कि पूछि रहल छै। जखने प्रश्न केलियै, प्रश्नवला वर्ण शब्द भेटल, वाक्य भेटल, ठीक छै, तऽ बुझि गेलियै कि ई भऽ गेल अहाँके प्रश्नवाचक सर्वनाम। तकर बाद अछि सम्बन्धवाचक सर्वनाम। जाहि सर्वनामसँ सम्बन्धक बोध होइत अछि से भेल सम्बन्धवाचक सर्वनाम, ठीक छै। जैसे बुझाइ पड़ै कि ई सम्बन्ध जोड़ि रहल छै वाक्य, तऽ ओ भऽ गेल अहाँके सम्बन्धवाचक। जेनाकि जकर धन तकर नाम, छै ने, जकर धन तकर नाम, जकर तकर एहिठाम जे भेलै तऽ सम्बन्धवाचक सर्वनाम भेलै, ठीक छै ने। जकर धन तकर नाम कथी भेलै, एहिठाम सम्बन्ध देखा रहल छै जकर आओर तकर मिल कऽ कि जकरे धन हेतै तकरे नाम हेतै, ठीक छै। जे पढ़त से पास करत, हेतै ने। एहिठाम जे आ से कथी जोड़ि रहल छै, जे पढ़ता से पास करता, तऽ एहिठाम जे छै से दुनू वर्ड जोड़ि रहल छै, सम्बन्ध स्थापित कऽ रहल छै जे से मिल कऽ, ठीक छै। पढ़त से पास करत, लेकिन जे पढ़त से पास करत, तऽ ई सम्बन्ध देखा रहल छै। तऽ भऽ गेल अहाँके सम्बन्धवाचक सर्वनाम। आब आगू देखै छियै, एहिमे किछु देखायल गेल छै जे सर्वनाम कई तरह से भऽ जाइ। सर्वनामके रूपावली, सर्वनामके रूपांतर वचन, पुरुष आ कारकके अनुसार होइत अछि। संज्ञा जकाँ सर्वनाम सेहो कारकके प्रभाव, संज्ञा जेना पर संज्ञा पर जेना सर्वनामके अथी कारकके प्रभाव पड़ै छै, तहिना सर्वनाम पर सेहो कारकके प्रभाव पड़ैत अछि, मुदा दुनूमे अन्तर अछि। की छै अन्तर? जतऽ संज्ञामे सम्बोधन कारक होइत अछि ओतऽ सर्वनाममे मात्र 7टा कारक होइ छै। सर्वनाममे कते? ई प्रश्न महत्वपूर्ण भऽ जाइ छै, ठीक छै, जे सर्वनाममे कते कारक होइत अछि? 7 कारक, मात्र 7 गो होइ छै, ठीक छै। कोन हटि जाइ छै? तऽ अन्तिमवला कोन? सम्बोधन, ठीक छै, अधिकरणे तक हेतै। तऽ सर्वनामके सर्वनाममे मात्र कते कारक होइत अछि? पूछल जाय सर्वनाममे कते कारक, तऽ 7टा कारक, ठीक छै। देखियौ कोन कोन कारक बुझि गेलियै, कारक एक वचन आओर बहुवचन। देखियौ सर्वनाममे केना एक वचन से बहुवचन बनै छै। पहिल वाला हमसब देख रहल छी उत्तम पुरुष वाला, ठीक छै, जाहिमे हम होइ छै, हम होइ छै ने। कारकके विभक्ति चिन्ह सब गोटाके यादे हैत, बतेने छली ओहि दिन कारकके के पिछला क्लासमे कारकके विभक्ति चिन्ह, ओ याद रहत तहने ई सब समझमे आयत, ठीक छै। तऽ कर्तामे होइ छै हम, होइ छै ने एक वचनमे, एकरे बहुवचन बनेबै उत्तम पुरुषमे तऽ की भऽ जेतै? उत्तम पुरुष हम होइ छै उत्तम पुरुष, तऽ हम एक वचनमे होइ छै हम, आ बहुवचनमे की भऽ जेतै? हम, हमरा सब, हमरा लोकनि, नहि हेतै? हेतै ने। तऽ ई भऽ गेल हम से बहुवचनमे हम सब, हमरा सब, हमरा लोकनि, से भऽ जेतै। कर्ममे भऽ जेतै हमरा, हमरे, तऽ एकरा बहुवचनमे की हेतै? हमरे सब, हमरे लोकनि, हमरे लोकनिकेँ, केँ होइ छै एकर कर्म कारकके चिन्ह की कहने रही ओहि दिन पिछला क्लासमे, ओ देखनाइ बहुत जरूरी अछि, ओ देखबै तहने आगू बुझबै। कर्म कारकके केँ चिन्ह छै मैथिलीमे, ठीक छै। आगू देखियौ करण छै, करणमे छै हमरा द्वारा चाहे हमरा हेतु, हेतै ने। तऽ एहिमे बहुवचनमे की भऽ जेतै? करणमे हमरासँ, हमरे द्वारा, हमरे लोकनिसँ, ई सब वर्ण शब्द जे छै से प्रयोग प्रयोग हेतै, ठीक छै। ओकर बाद छै सम्प्रदान। सम्प्रदानमे छै हमरा लेल, छै ने, हमरा लेल, लेल होइ छै सम्प्रदानमे, तऽ एहिमे की भऽ जेतै बहुवचनमे? हमरे सब लेल, हमरे लोकनिक लेल, हेतै ने, माने बहुवचनमे बात भऽ रहल छै। अपदानमे होइ छै सँ चिन्ह अपदानके, तऽ एहिमे हेतै हमरासँ, बहुवचनमे की भऽ जेतै? हमरे लोकनिसँ। सम्बन्धमे होइ छै हमरा, हमर, हमार, हमरे, होइ छै ने। काके की के बदलामे मैथिलीमे की होइ छै? मात्र क के प्रयोग, तऽ सम्बन्धमे होतै हमर, हमर, हमरे, तऽ एहिमे हेतै बहुवचनमे हमरे सबहक, हमरे लोकनिक, केर, के क अथवा केर के प्रयोग होइ छै, से बुझल अछि, ठीक छै। सम्बन्ध कारक क होइ छै, केर सेहो होइ छै। अधिकरणमे भऽ जेतै हमरा पर, मे पर होइ छै ने अधिकरणके चिन्ह, तऽ की हेतै? हमरा पर, हमरे पर। तऽ एहिमे बहुवचनमे की भऽ जेतै? हमरे सब पर, हमरे लोकनि पर, हमरे लोकनिमे। ठीक छै, ई सब ई भऽ गेल अहाँके उत्तम पुरुषके। मध्यम पुरुषके की होइ छै? अपने, अहाँ, तू, ई सब होइ छै ने, ई सब मध्यम पुरुषमे होइ छै। तऽ बढ़िआँवला विशुद्धवला होइ छै अपने। ठीक छै, तऽ देखल जाय कारकमे केना एकर प्रयोग होइ छै। एक वचनमे हेतै अपने, बहुवचनमे होतै अपने सब, अपने लोकनि, है ने। कर्ममे होइ छै अपनेकेँ, तऽ बहुवचनमे की हेतै? अपने सबकेँ, अपने लोकनिकेँ। करणमे हेतै अपनेसँ, बहुवचनमे की हेतै? अपने सबसँ, अपने लोकनिसँ, अपने लोकनिकेँ सेहो होइ छै। सम्प्रदानमे हेतै अपने लोकनिसँ होयबाक चाही। ठीक छै, कियाकि केँ होइ छै कर्ममे, कर्म कारकमे अपने लोकनिसँ। सम्प्रदानमे हेतै अपनेक लेल, तऽ एहिमे की हेतै? अपने सब लेल, अपने लोकनि लेल हेतै ने, लेल होइ छै सम्प्रदानमे। ओकर बाद छै अहाँके अपदान। अपदानमे की छै? अपनेसँ, सँ के प्रयोग होइ छै, ताहिमे हेतै अपने सब, सब कहि देलियै भऽ गेलै, ओहिसँ प्रयोग होइ छै बहुवचनमे। अपने लोकनि लेल, अपने लोकनिसँ से हेतै, अपने लोकनिसँ कथीमे? अपादान कारकमे। सम्बन्ध कारकमे होइ छै अपने केर चाहे अपनेक, तऽ एहिमे की हेतै? अपने सभक, अपने सब, अपने लोकनि केर। एहि तरहसँ जँ अहाँ एकरा एक बेर बढ़िआँसँ देख लेबै, तहिना एहिमे अहाँ सेहो चलि सकैए, तोँ सेहो चलि सकैए, हम पहिने कहि चुकल छी। ठीक छै, अहाँ, अहाँ सब, अहाँ लोकनि, अहाँ सबके, अहाँ लोकनिकेँ, अहाँ सबसँ, जेना अपने छै ओहिके सङ्ग अपना अहाँ अहाँ कऽ सकै छी, अथवा तोँ सब, तोँ लोकनि, तोँ तोरा सबकेँ, तोरा लोकनिकेँ, तोरा सबसँ, तोरा लोकनिकेँ इत्यादि तोँ तोँ कऽ कऽ जे छै से सेहो बहुवचन अहाँ बना सकै छियै। ठीक छै, एकटा सीख लेबै तऽ अहाँ 10टा बना सकै छियै। तहिना अन्य पुरुष। अन्य पुरुषमे की छै? ओ हेतै, बहुवचनमे की हेतै? ओ सब, ओकरा, तऽ ओकरा सब, ओकरासँ, ओकरा सबसँ, तऽ मने ओ के जगह पर ओकरा, ओकरा, ओकरा कऽ सकै छियै। तहिना अहाँ हुनका, हुनका, हुनके, हुनके, हुनके सेहो प्रयोग कऽ सकै छियै। तऽ ई भऽ गेल अहाँके सर्वनामके रूपावली। एहि तरहसँ जहन अहाँ सर्वनामके फेरसँ एक बेर नीक जकाँ वीडियोके देखबै आओर अपनेसँ किछु बनाबैके प्रयास करबै तऽ बेहतरसँ बेहतर जे छै से सर्वनामके समझि सकबै। आओर हड़बड़ा कऽ पढ़ैके नहि छै कि ई नहि कि जल्दी जल्दी पढ़ि लेलियै, हँ बुझाइए बड्ड हल्लुक छै, लेकिन बहुत स्थिरसँ जे समझबै तऽ अहाँके लेखनमे सेहो विकास भऽ जायत, लेखन क्षमताके बहुत बढ़िआँ विकास भऽ जायत आओर शुद्ध शुद्ध लिखऽ लगबै। ठीक छै, बाजियो लगबै शुद्ध शुद्ध। आब हम केहन बजै छी से हमरा नहि बुझल, मुदा जँ अहाँ लगातार व्याकरण सिखबै तऽ कमसँ कम लिखऽ बहुत नीकसँ लगबै। ठीक छै, शुद्ध नहि हैत। आओर ई व्याकरण पढ़नाइ बहुत जरूरी छै जँ अहाँ शुद्ध शुद्ध लिखऽ चाहै छी तखन। आब एकटा महत्वपूर्ण सूचना ई बता दी जे ई एहिठाम तऽ हम बहुत संक्षिप्तमे क्लास दैत रहै छियै, आओर जँ अहाँके कोनो भी प्रतियोगी परीक्षा जेनाकि U G C NET, J R F, C TET, S TET, आब तऽ सी टेटमे सेहो मैथिली लागू भेलै, तऽ एस टेट, सी टेट आब जे हेतै तऽ, आओर अथवा B P S C T R E 4, एकर सबके जँ तैयारी करबाक अछि तऽ अहाँ जे छै से हमर नम्बरपर सम्पर्क कऽ कऽ, ऑनलाइन क्लास चलि रहल छै, 21 तारीखसँ शुरू होइवला छै, तऽ अहाँ जे छै से हमरा नम्बरपर सम्पर्क कऽ कऽ हमरासँ गप कऽ कऽ अहाँ क्लासमे ज्वाइन कऽ सकै छी। 7903764319 एहि नम्बरपर सम्पर्क कऽ के अहाँ जे छै से हमरासँ जुड़ि सकै छी। ठीक छै, जँ अहाँके नहि लिख सकलहुँ तऽ फेरसँ लिख लिअ, 7903764319। एहिठाम बहुत संक्षिप्तमे क्लास देल जाइ छै, आओर ओ जे क्लास चलै छै प्रत्येक दिन रातिके 8 बजे चलै छै, तऽ ओहिठाम जे छै से बहुत डिटेल्स सब किछु बतायल जाइ छै जे तैयारीमे की सब चीज जरूरी होइ छै, की सब चीज जे छै से पढ़नाइ बेसी जरूरी छै, कतऽसँ जे छै से बेसी प्रश्न अहाँके आबि सकैत अछि। एहि सब पर विशेष डिस्कशन होइ छै, एकटा माहौल भेटै छै, आओर ओहिमे बहुत रास विद्यार्थी पढ़ि रहल छै। तऽ जँ अहाँ पढ़ै चाहै छी तऽ एहि नम्बरपर सम्पर्क कऽ लिअ आओर यथाशीघ्र अपन सीट शुरुआतसँ पकड़ि लिअ। ठीक छै, अहाँके वीडियो नीक लागल होयत आशा करै छी, आओर नीक लागल अछि तऽ लाइक अवश्य कऽ देबै, लाइक सब्सक्राइब शेयर अपना स्तरसँ भरपूर करबै, तखन जाहिसँ कि हमरा वीडियो बनाबैके लेल हम उत्साह रहब आओर उत्साहित भऽ कऽ वीडियो बनबैत रहब। ताहि दुआरे अपन प्रतिक्रिया अवश्य कमेन्ट बॉक्समे लिखू केहन लागि रहल अछि। धैर्यपूर्वक क्लासके एतेक देर सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद।